राति कतऽ गेलै को लइले छे मजाक करी 3:30 में ले कतऽ रहते दम दम कर गेलै कोनो गड़बड़ जरूर छै। हम सुते छी, हम ठका आबै कखन आबै छै देखै छी हम की क्या गाबै। मारल कता गेली राते कता गेली से कत भिनसरे कता जो मदरी मारलै कता गेली है कह गेली कत गेली कता गेली बाहर भीतर करल ना जबिया भोरे भोरे त कता जबिया बाहर भीतर कह गेली सिखबै हमरा तब कता गेली आ सिखाब आ कति सिखाब हम चार ना हम तोरा भिनसरे बाहर भीतर जा पड़ी छ त भोर भागला आब उठबै कखनी आय और लोग कन्या भौजा छै ने जेना सुतले चुपे जा भागली घर से चुपे जा हम भागली यार हम जब बाहर भीतर जब अहाँ के उठा के संग में लाग जाओ कहि गेली कथि लागे जेबे से त गेली कहि जेते भिनसरे आके जा पड़ी कोनो नियम छै जा पड़ी भिनसरे कोन नियम छै जा पड़ी भिनसरे क्या टॉयलेट बनेलिए से सबेरे ने जेबे ओते दूर जा पड़ी टॉयलेट करला बाहर जेबे अगर अथि देख करके जेबे तब ने लोग सब देखते यार। हां सिखबै हम टॉयलेट करे गेली सिखबै छै हमरा चलू न देखबै जा के टॉयलेट देखबै रिसो चलबैत रहे छै हमरा दाम शंका लागि बुझल हमरा कहि के नहीं जा सकत रही हमहु जातिए यार त हम अहाँ के संग करके जा टॉयलेट करले यार हम बुझतिए ना हमर कन्या गेले बाहर भीतर त हमरा टेंशन नहीं दिया के दिमाग यहाँ के के टॉयलेट के घर में बनबै छै लेट से हम जतिए उठ के कखनो कर लेतिए टॉयलेट बनावे टॉयलेट की बना के बोलो से पैसा खर्चा त नहीं है पैसा खर्चा कोन शंका करती दिमाग नहीं अहाँ के पास में ये टॉयलेट बना लेबै की भए गेल टॉयलेट बना के कोनो फायदा आबला छै। हां छै न त फायदा बाहर के छै लोग नहीं देखै छै लोग देखै यार टॉयलेट करते देखलिए लूटे में लोग नहीं देखै छै टॉयलेट करे टॉयलेट बनबे पड़ते ना नहीं तो टॉयलेट बनबे पड़ते ना लोग से बचे खातिर ओते राइते जे गेलिए ना त तब जितुआ है ना जितुआ बैठल छले बांस में मोबाइल ला के बैठल रे बांस में थोड़ा चाल खराब चलेगी चाल खराब छै केन टॉयलेट बनबे छै घर में टॉयलेट बनबे पड़ते ना यार नहीं नहीं ए आ के जरूरत न हम झुमका बनबे ला सोना वाला हां से की के 19,000 टका लागते उ बोलो छोड़ दे टॉयलेट वाला बना ले। हां टॉयलेट बना लिए पहिने झुमका आगू बाजू होइत रहते से ना ओ यहाँ अगाडि बसेर झुमका हमरा दादा बना के टॉयलेट पहिले बना बाप हमरा शंका बा बड़का शंका मन में अहाँ के ओहिना शंका है बुझलिए आब लिए उठू फ्रेश हो हम जाइ छी त घर तर घर बुझलिए जो अहाँ काम करे बुझलिए ना। हां एते आ चाय बना के करे सबर से खाइ ना ना आब चाय बना के हम सुतल के ना गेला ना ना उठू उठू फ्रेश हो पहिले बाप रे टॉयलेट बनेना जरूरी भए गेलै कन्या बोहिया भीतर बाहर भीतर जाइ छै आब एने कहीं छोड़ा छोड़ देखे छै राति बिराति अपना घर में टॉयलेट रहतिए तऽ ठीक रहे बाहर भीतर जा पर छै बाहर रंग के बात का अपना कोनो दोहरे चीज के ले टॉयलेट के नाम से खेप ले से ने ताप टॉयलेट बनो। यदि अपनो सब चाहे छी अपन मन यूट्यूब चैनल के ऑडियो वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे तो हमर चैनल अपन मन के सब्सक्राइब करू और हाँ घंटी के निशान दबाना नहीं बिसरब। जय मिथिला, जय मैथिल, जय मैथिल, जय मैथिल, जय मैथिल।